अगहनक महिनामे मूस भेल नहाल। अगहनक महिनामे हो हो भैया, अगहनक महिनामे मूस नहाल भेल, खा खा के शीश भेल दान हो भैया, सबटा जे खेलकै बिहान। आइए गीतो गबैत रहथिन कि कुछ आनियो के देथिन घर में? आटा चाउर सब नहीं छै? हैं? आटा चाउर नहीं छै? की करियै तऽ हम नहीं छै तऽ। आइ रे भाई, हम कहै छी अहाँ घर में परेत अछि कि भूत अछि? तऽ हैं? हम ई खा जाइ छियै की? हे, तऽ अहाँ नहि कह दै छियै पैसा, काल्हि हेतै आनि कऽ देने छलियौ। हैं? तऽ काल्हि आनि कऽ देल तऽ अहाँ नहि खेलियै की? एते जे अहाँ खौरै छियै से कहाँ? अरे भाई, खाइ छियै एते आ कहै छियै एते खाइ छी। हैं? आ तऽ हम खा गेलियै एते की? तऽ के खाइ छै? अहाँ खाइ छियै। हम खाइ छियै। एतनी खाइ छियै, एते खाइ छियै। कमा कमा के दै छै, लगैए अपना नैहर के लोक सबके बजा लै छै घुरबै लए। हे, एना नहि बाजू हमरा, बुझलियै? नैहर नहीं बाजू, नहीं बाजू, नहीं बोले छी तऽ अहाँके मुँह बढ़ल जाइए। बढ़ल जाय? नैहर के लोग सब अहाँके कथी हुंडी धैने है कि नैहर के लोग सब अहाँके देत है हमेशा? खा खा के देह पूरा नहि नहि बैठो। हैं? हमरा एते के दैया खाइ लए। हैं? हैं? हम दुआर पातर भेल आ देखो ने भैंस भेल जाइ छै। देह मोटा ये तऽ अहाँके से हमरा नैहर से हमरा लगियो अबै छै तऽ अपन मोटाइ छी। बारे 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 बारे, हिनका लग नैहर से हॉर्लिक्स अबै छनि। तऽ? हैं? हाँ। बड़का बड़का दूध के पैकेट अबै छै। हाँ, हमर खाइ कमाइ छै, खा खा के खाइ। मोटायल जाइ छै। हाँ, मोटेबै नहि। हैं? हे, अहाँके बाप रे हाँ। बाप, कहू तऽ पेट छै कि बखारी? हैं? ए, हाथी छै। ए, अहाँ हमरा नजर लगबै छी? ए, हमर माय बाप भेज दे नैहर से हॉर्लिक्स फल फूल खाइ छी तऽ अहाँके किछु जाय? मायके तऽ खा के उठैत नहि छौ। हैं? बाप तऽ जे छै चौक चौराहा पर दोसर के चाह पियैत रहै छै। अहाँ तऽ दै छियै हइये ने दै लै दै छियै कि चौक चौराहा पर दोसर के चाय पियै छै, बुझाइ छै ए दऽ दै छथिन। ओ जे रखने छै तकर खाना बना। नहि छै। गोर लगै छियै। जे बेटी बाबूजी नमस्कार। हे, गोर लगै छियै। मेहमान एलखिन, बस बुआ, बस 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 बुआ। बाबूजी प्रणाम। खुशी रहो, खुशी रहो मेहमान जी। हम गोर लागै छी। आ, खुश रहू, बैसू बैसू बैसू। अरे भाई, आब की करबै? ई तऽ एकटा टेंशन है। गोर लागै छी। अरे भाई, केना करै छी बौआ? मुर्गिया के बैठी ना रे, ओना क्या करी छै? बैसू ने अहाँ, केना छै? हे बड़ा की? ई सब कथी लागि गेल? आइ माय बाप हेतै एते नहि भेज करे। भगा भगा। के भगैया? हैं? एते आनि कऽ दै छियौ। हाँ। हैं? से तऽ खतम भऽ जाइ। ये माय के एकरा भगाउ। आ ये बेटी जे पैदा करने छै, बियाह केने छियै तऽ एबे ने करतै माय बाप से भेंट करऽ ला? बियाह कऽ देलियै ने हाँ। तऽ अपन सासुरमे खेतै आ एकटा सासुर मे खेतै नहि ने एतै। भूल जाइ छै हम याद। बाबू, इमर आमा ना। के? कहलियो कि ठेहुना में के दर्द ठीक भेलो? बैसा ना। जमुना में दहर। देखै छी के बाबू। कहलको गई? मम्मी फोन करने रहथिन जे हम पप्पा के छै मन मन खराब, ठेहुना में दर्द छै, ओहि दुआरे हम एलहुँ। रब्बे ए रौ, हमरा गे गे, हमरा ठेहुना में तऽ ई तऽ मनबै छै। ये तऽ अहाँ कहने रहियै कि हमरा ठेहुना फूलि गेलै तऽ हम कहलियै हिनका सबके अबै ला, भेंट करै ला मेहमान के बौआ कुछ। अगे ओ तऽ पिपरी काटि लेलकै ता ने फूल। अच्छा नहीं नहीं। आ चल चल आइयो ना। अरे हमर आ ना रे। कहने छलियै अहाँके ना लाके आबे ला ई बात टोल में। ये बड़ा की कहै छियै? कहि तेरी चोरी। कहै छी कि अभी सब एलै या 10 दिन खेतै। हैं? आ हमरा लग पैसा कौड़ी नहि छै अखन, अहाँ कहलियै ने सीधा तीधा। आ ताहिमे ओकर एकटा पेटहा जे छै आ ओ संगमे लऽ कऽ आयल छै, ओकर दियर हेते हेते खाइ छै, कतऽसँ देबै? भगाउ एकरा। बाबू। हाँ। माय के बाबू की कहै छथिन? कुछो नहि कहै छथिन, बस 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 बस, कुछो नहि कहै छथिन बस। बाबू, हाँ। हाँ। कुछो हम नहि तऽ कहै। भेटे बोलकात करे ले एलहुँ हँ, तकर बाद चलि जायब, हमरा आरके फुर्सत नहीं है ना। आ तऽ केलहुँ ने। हम खेबै, हमरा भूख लगल छ। हाँ, बनै छै बौआ, बनै छै, बनै छै। आनि दियौ, जल्दी से आनि दियौ। बच्चा सब बुच्ची सब आयल छै, मेहमान आयल छै। बैसू मेहमान, बैसू ना। है ए जोना, तू जोना गई। बाबू। की की अहाँ एना करै छियै बेटी के? हाँ। बाकी छौ ना, हमरा दुनू आदमी के छै ना अखन एकठाम जाके छै। हैं, तऽ घरमे केना रहबी जब केओ नहि रहतौ? गे मैया। जो तू दुनू आदमी जो। मैया, केना अहाँ बजै छियै? आँय? माय के कतऽ जाइ छै? नानी गाम? की जाने बुढ़बा कतऽ नानी गाम जाइ छै, हमहूँ हमरा जाइ कुछो छियै। नहि फुराय। हैं? तऽ जे घरमे रहबे नहि करतौ। बाबू, हम रह नहि एलियो, तू हैं? तऽ देखऽ आयल छियो, चलि देखियौ जाबो। तऽ बेटी चलि सब जेबही? आयल छै, कतऽ हाँ। जाथिन? अच्छा अच्छा, चल जेबै तू। देखी देख कते खुश होइ छथिन बेटी सब जाइ छै तब। बड़ हमरा आरके फुर्सत नहि छै, एते छै ने काम। अच्छा, अच्छा। की कहूँ, कहलियै जाइ छी भेंट घाट कर लेबै, तुरंत चलि आयब। अच्छा, तो भेंट करा। हाँ तऽ आओर कथी? हाँ, तऽ जाउ ने, तऽ भेंट कऽ लेलहुँ ने। आ माय के बाबू केना बजै छौ? देखै छी केना बुढ़बा के तऽ दिमाग भसिया गेल छै। आ हमरा हमरा कहलकै लाइ हम कीन देबौ, लाइ हम लाइ बनेने छी। बनबै ला, छियै, ला, बनबै अरे चुपचाप रह न रौ। देखियौ ई घर जे ओतऽ जाते किछु बाजब तऽ समझ जायब। तोरा कहै छलियौ नहि जाइ ले, अबे आबि गेली तऽ चुपे चाप रहबी ना। नहि, तू कहला गुड़ बना लाइ खुएबा अच्छा, खिया दू, खिया दू, चप। बना दै छै मेहमान जी, आइए लाइ दियौ ने। बस पुची सब आयल छथिन मेहमान सब, कनि ला ने दियौ, बना दे। के अरे के भेलियै? तोहर बाप पठा देलको हन? लाइ हैं कि मैं पठा देलको हैं? लाइ दिया खेले। एकर बाप माय है ने, एकर बाप है ने है? बाप में छै कथी लाइए लिया अगहन में? फोन करने अपना चली कि अपना बाप के खेत में काज टूना करते में हैं, दौड़ै छै, अपना खस घर में पड़तै, रहते हैं। बाबू गुड़ छा, चाची गुड़। ते छथिन। आँय? गुड़ मुरही। हाँ। ई दली तऽ अहाँके तली एगो ताल छै। की होतै, की होतै? लिअ बैठा बना दै छै अब, आन अनै छथिन ने पेठिया से तऽ बना दे, चुप। कचका मरचाइ यो एगो दऽ दे। हाँ, ई दऽ दली अरे तऽ चुप अहाँके न रह एखन रौ, सब चीज खाइ ले देबो, चल। बाबू जल्दी। हाँ। हम कहली की हाँ। जमाय चलि जैतथिन बाहर। अच्छा। कहली चलू ने बाबू, खस पड़ल है, देख के आबै छियै, तैं देखै चलेलियो। तऽ पुलिस सब एलखिन जाय देख। तो सब हमरा खसा के नाम नहि कह। एहिना मते बूढ़ भऽ गेलौ जे खसि पड़ब। एक रत्ती पिपरी काटि लेलक, फूलि गेल छलह तऽ माय तोरा सबके फोन केलकौ जे बापके ठेहुन एते फूसि गेलौ, ई ठेहुन फूलि गेलौ, हैं? आइए तऽ किया ने कहिए, हम बेटी छथिन, आ किछु भऽ जेतै तऽ कते हमरा कहलकै बुढ़बा मरि गेलै। केना करै छै बुढ़बा? जा दे। एना कहि लोक केलकै हन? बूढ़ सूढ़ भेलै, आब की कहबै रे? दियौ जे सुने ना। बजै छौ ने, बजै दी। बजियौ तऽ। चलू। केना करै चलू। छथिन आँय? कहबै ओतऽ की अहाँके माय के बाबू के कि हमर माय नानी गाँव चल गेल छलै की? देखियौ। इएह हेतै। चलू। हमसब ये नानी बौआ। गाम, नानी गाम एकरा एकरा माय के ओहिठाम जाइ जाइ छियै अपन सासुर। बसिया भात छौ? गे माय गे। अरे चुप न रहो, चुप न रहो, चल हमरा बैठ, भूख बैठ। लागल या। सर, हम तऽ एखन भोरसँ ओहिना बैसल छी। एकटा खौका के लऽ लेने छै, एकरा बसियो भात चाही। बाबू। हाँ। हम सब रहा नहीं एलियो ह, किया तमसाइ छ तू? नहि नहि, हमरा सबके लेट भऽ रहल छौ ने। तमसाइ छै, लेट जाइ लए लेट होइया। एँ? कते चल, चल, खुश चल, छी चल। अखन जाइ है तऽ बड खुशी चलू, होइया चलू, अहाँके। चलू। माय एँ? के जाइ अरे छियौ। अरे किया तऽ जन्मेलियै अहाँ बेटी तऽ नहि जन्मेती, भारी लगैया तऽ। अरे तऽ हम सब रहबे नहि करबै तऽ कथी लए रहतै? आ तखन से पलाने नहि रहे कतौ जाय के। अबे उठ ना आबो रहो, अच्छा, उठ ना खुश रहो, रहू। चल। खुश रहू, खुश रहू। उठ ना, उठ आनंद ना। रहू। बुढ़बा हाँ, जाओ हे, जकाँ रहबै। अगहन महीना छै, अपना एहिठाम धान बोझ करब, जाओ। सुन न, हम जाइ छियौ, बाबू के किछ किछ नीक चीज बना के खुआ दियै, ठीक छौ? खिया दे बुढ़बा के। चलू, गोर लगै छियै। खुशी रह, अहिना जाइ चलू छै। अहाँके चौक पर सिंघाड़ा खरीद। खुशी रह, अहिना। बाबू गोर लागि। जा बौआ, किछु खरीद के दऽ देबै बौआ के। चल। ई बुढ़बा ई चल ना रहो, चल ना रहो। गोर लगै छी। अरे नहीं, ठीक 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 ठीक। जाइ छियै। नहीं नहीं, ठीक छै, ठीक छै, जा बहु, खुश रह, खुश रह। जाउ। भात बसिया बनेने रहिए काल्हि खुमा, टटका टटका। अच्छा, चल, चल। बसिया भात। हाँ, चल। बनेने रहब, जा। ई बुढ़बा के नीक नहि होतै, ई बुढ़बा के हमर बेटी के भगा देलक। पहिले देखो दे। कथी देखा दे, कथी देखा दे? हैं? चल गेलौ, चल। कथी गेली गे? कथी कहली? हैं? तोरा नीक नहि होत अहाँके भगा जे देलियै, ई दऽ गेलैया बेटी हमर, बतैयौ तऽ। हैं? के बाबू के दऽ दियही। वे लियो, एकरा हाथ में पाइ देलकै। ना। हम बाप नहि छलियै। ऐं? पहिला तऽ अहाँके हाथ में पैसा देत? पहिला। बेटी के भगबै छै, जाउ जाउ, भारी लगैया। अरे घंटी भैया चाहो। हैं? ओ भैया। हैं, कथी छै रे? कथी छै हैं? ई केना देखा दे। करै छथिन? आँय, गिरा देलखिन बच्चा के। उठू, उठू, उठू। ए घंटी भैया। आँय, अहिना करै ए, छै अहाँ यार। तू एना जब करै छ से तोरा कथी बुझाइ छ? तोरा लग लेलियै हन पाइला, बुझ गेल हक कि ना? पाइ ले? तऽ हैं, कथी के पाइ दे? कल खुमा भरि दिन भरि राति हमरा पानि पटेबे लक अपना धान में। ओ, पानि पटबलियै? तऽ आ रोज कहलक जे लऽ लिहा बौआ। अरे ए, एना करै अरे। छथिन ई। काम करबा कहलियौ हाँ। जे पानि पटा नहि तोहर काज छलौ ना। हाँ। भाई तो पानि हमरा खेत में खोलने चलही आ उम्हर लोग 3-4 आदमी अपना खेत में काटि देने छलैया। आँय? घंटा भेलौ 6 आ आ पटलौ 2 घंटा हैं तऽ 2 घंटा के पाइ हेतै चैनल में। अरे ओ एते आदमी के जे हम लेलियै से तऽ पचेबे नहि केलियै आ तोहर खा ले भोरा हैं। ए घंटी भैया तोहर बात बड़ा अमहर से अमहर होइ छै, बुझि गेल हँ? आइ केम्हर से केम्हर होइ छै, जेम्हर पानि जाइ छै ने तेम्हरे जकाँ बात होइ छै। ए भौजी हाँ। समझा लिअ भैया के, नहीं तऽ आइ हमरा सन्ने माथा फोड़ा फोड़ी भऽ जेतै। आइ ई बुझलियै? का घंटा चललो? का घंटा चलल? अब कहै ने छी भौजी, भरि दिन से भरि राति तक हम खेते में चलौं ओते ठंडा में, की बुझलियै? पानिए पटबै छलहुँ। ठंडा में तऽ पानि पटबै छलियै, हमरा में 2 घंटा पानि गेलौ और सब दोसर आदमी काटि देने छलौ तऽ तकर पाइ हम किया देबौ? औ घंटी भैया हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि छै, हमर जनरेटर चललै ने भरि राति भरि दिन ताहि दुआरे। आ अखन तोरा पाइ मांगे छै, तोरा कते बुझाइ छै अपने आप को? अरे, हमरा तऽ तकर भरि तू दिन- हमरा अथी करने जाइ छ। पैसा दऽ देथिन, गोर लग छै। नहि। क्या तू हमरा पाइ दऽ दे अखन। हमर पर पैसा पैसा आ हमरो ब्लड प्रेशर भागल छै। हाँ आ कहि देलियौ की ये कर जे छै, भरि दिन चललौ ना। हाँ। आ जनरेटर चलत रहतै आ खेत नहि पड़तै तऽ पाइ कथी के घंटा के देबो रे? ए सुन ले हमर गप, बुझ ए, गेल हँ? कहि देलियौ। हमरा सने सर बजादा हिरिंग बिरिंग वाला गप नहि करल कर। ए, कथी? जे खटलिया हन भरि दिन भरि राति ओकर रोज लाबा। नहि देबौ। नहि देबह? नहि देबौ। झगड़ा भऽ तऽ हमरा से तोरा बुझि गेल हँ? हमरा सने झगड़ा भऽ जेतौ। आइ तो पाइ लगा हमरा सब। पाइ नहि देबह? अब एको घंटा के नहि देबौ। एको घंटा के देबह तोरा तऽ लऽ कऽ जेबौ। नहि, आइ मारि देबौ यार। तोरा कथी बुझाइ छौ अपने आप को? तोरा कथी बुझाइ छौ अपने आप को? तू तखन से हमरा अथी बुझाइ छौ, भरि देबौ। बुझि गेलह? माथे बना हमर कहियो पाइ देला। बुझि गेलै? बाप रे, हमरा पाइ लाब। बुझि गेलह? पाइ लाब हम। हाँ, हमर आबो ने कमर भागल जाइ छै। पाइ लाब अखन, पाइ लाब हमरा। पाइ दे। पाइ लाब। पाइ दे, पाइ दे। लाब पाइ। काल्हि दऽ देबौ। ए, तखन बेर हमरा साथी नहि करल कर। अखन से बड़ा देर गेलियै हम तोरा से नथी। कहि दै छियौ। की? हाथ ले उठा। हाथ की कष्ट दे देबौ, बुझि गेलह कि नहि? बुझि गेलह? हमरा पाइ लाब, हम जाइ छी। अरे तो कतऽ जाइ छै? गै तो नहि जा। पाइ निकाल। गै तो नहि जेबै। पाइ लाब। बेटवा लेने जाउ। मुँह मारे सीधा चक्की ने तू हमरा। ए, कहै छौ। पाइ लाब। पाइ देबौ। हैं? 2 घंटा के पाइ देबौ। 2 घंटा का? हाँ, परसू देबौ। परसू? हाँ, परसू आइया। ए एगो बात तोरा कह दै छियौ, रंगबाजी हमरा सने नहि कर कर। हमरा सने रंगबाजी नहि कर कर। अरे वाह। हमरा तू पाइ दऽ दे, बुझि गेल? पाइ दऽ दियौ। हाँ, लाबा लाबा हमरा पाइ। अच्छा, दै छियौ। लाब। आ दै छियौ। लाबा पाइ तखन से हकमा हकमा हमरा भरल लखन। जल्दी लाबा पाइ। अरे 100 रुपया ले, आब परसू दऽ देबौ। परसू देबहक? हाँ। तू परसू दऽ दिअ हमरा, नहि तऽ मुँह कान पर देबह हमरा। तखन से तू जाइ छियै हम। बाप रे बाप। अरे वाह। आ मेरे गेलै, मेरे गेलै। अबे मेरे मेरे कतऽ छियै? अरे वाह, ओ तऽ चलि गेलै। नहि हँ रे वाह। रे वाह, मौगियो छोड़ि कऽ चलि गेलै। नहि हँ, ए मारियो खेलहुँ, एहिठाम फोड़ि देने अछि, मुँह तोड़ि देलक, ई तोड़ि देलक। ए, अरे बाप रे बाप रे बाप। ओहो हो हो हो, आब की करबै? आँय, जते हम तमसा छियै ताहिसँ बेसी हमर मौगी तमसा छै। आब तऽ लगैया हमरो जाय पड़त एकरा पाछा पाछा, नहि तऽ 2-4 महीना ओहीठाम रहि जेतै। रे बुढ़वा रंटीलाल, आँय अपने झड़का कऽ खेबै? नहि जाइ छियै, पैर हाथ पकड़बै आ कहबै चल, आब नहि झगड़ा हेतौ। अरे बाह बाह, अरे मैं गई। अरे बाप रे, अरे वाह।